सखिया तबाए आलू पाटा रे कनिया से सुंदर त सारे सब छै रे भैया हमरे लग सेटिंग करा देना त रे बाप रे बाप सुबह गेलो बेटा के बैठो भैया भ गेला पूना को अरे फोटो खींच ना फोटो खींच ना भैया मोबाइल घरे पर छूट गेले हमरा कनिया के मजा बता हाथ दे फोटो खींच ना मोबाइल घरे पर छूट गेले भैया पक पक लेवा फेकना फेक ओए हां त एक ना रहबे ने जेबे हमरा संग अब चलू मंडप पर भैया हमरा ले लोला ने वो अब चलू मंडप पर चल रुको अहाँ पहल का दहेज जते कहने छी से हमरा पहले दे दियो तब लड़का लड़की के ल जाओ। हम कहले नहीं हे हम गरीब छी वही शादी हुआ हम नहीं मानब कोनो बे अहाँ के पहले ही कह देले चलू नहीं हम नहीं मानब वाला छी अपना ही के पाँव अहाँ पाँव नहीं हमरा पैसा चाहिए पैसा बिना हम कतू नहीं करब बिना दहेज। बाबू सुनू ना हां नहीं बिगड़ियो लड़की कते सुंदर छै देखियो भौजी कते सुंदर छै पैसा से हमरा चाहिए रे लड़के लड़के हजार भेट देते रे ढौआ रहते तब सब चीज रहते बाप के एहन छै कम से कम कोनो गरीब के आस बुझू बाबू देखियो कते सुंदर लड़की छै बाबूजी नहीं जोड़ी देखियो भैया के जोड़ी हमरा पैसा चाहिए मांगने में हम बेटा के पढ़ेली लिखेलिए अहाँ के के कहने छली समधिनी पैसा पहले चाहिए तब अहाँ ल जाब बुझली और बात अहाँ बुझै छी नहीं आई अपना के हम अपना ही के पाँव पकड़े के तैयो देखियो वचन मानै छी प्यार पकड़िए अहाँ के करस उठा के कहै छी तैयो मानै ना हम पहले ही कहने छले हमरा ढौआ चाहिए तब हम ब्याह करब बेटा के ना बाबूजी छोड़ दियो ना नहीं बाबू सुनू ना नहीं उठाबियो सुनू ना हुआ दियो देखियो लड़की के कते सुंदर छै देखियो आ भौजी बनि चुकल छै बाबू कनिया छै कनिया गो हमे के तोरा हम दे देबो पैसा देखी त कते नीक जेना लगै सुगा के ठोर रह सुगा के ठोर अरे बहुत से नीक तोरा आइन देबो बहुत नीक ढौआ कहिया तू कमेबे हम दोनों भाई मिलके अहाँ के बहुते कमा के the they बाबूजी बहुते बहुत the they छोड़ दियो बियाह हुआ दियो बियाह त भ गेल छै अब चलियो जत नहीं ढौआ कहाँ गेल कहिया कमेले रे दोनों भाई कमाई त कहाँ देले हमरा कमा के घर बनेली बिल्डिंग ठोकली आ कथी हमरा देले खाली घूमै छै ऐश करै छै ना जाइ छै नहीं ना करै छै अब कमेबे बाबूजी ए रामलाल चल आ कथी मुँह तकै छै चल बाबू हां कनिया हे बड़ नीक छै नहीं बड़ नीक छै मन नहीं है छोड़े के तोरा कते टका चाहिए हम कमा के देबो हे अपना ही के हम हमरा ढौआ चाहिए ढौआ बेटी कुमार रह जा चल चल ना है बाय बस बाबूजी बस सुनू अपना कोख में बेटी नहीं है ना ताहि दुआरे दोसर के बेटी नहीं बुझै छी अहाँ जे दिन भगवान अपना कोख में बेटी देत ताहि दिन बुझबै जे बेटी के दर्द की होइ छै माय के लेल बुझलियै बाबूजी वेरी गुड मैन यौ पाइए टा दुनिया में सब कुछ नहीं छियै बाबूजी एकटा बेटी के मजबूरी बुझियौ my wife is very good woman कि अहाँ के लेल एगो लड़की के इज्जत ओकर परिवार के ओकर समाज के इज्जत से बढ़ के पैसा आ कि कोनो गरीब लड़की के बेटी के बियाह नहीं भ सके कि तोरा के पछाड़ी अंदर के कह देली ठीक छै जो अहाँ के पैसे सबसे बड़का अहमियत रखैया तो कनी अपना दिल पर हाथ रख के देखियो जोर से बाजू ना तब ना गांव लोग से सुनता एकरा लाज हेता कि अहाँ के अगर बेटी रहित अहाँ के बेटी हम रहती त की अहाँ के बेटी के विवाह नहीं होते काल्हि हमें अहाँ के घर के वंश भी देब त की अहाँ के वंश में बेटी हो त बेच देबे की मुंह केन बगुला जोका करने छै तही ने जवाब पढ़ल लिखल जे कहै छै बाबू को टैलेंट छै आब बड़ नीक छौ आब देखियो हम नहीं जानै छलियो बुझले हम अंधा जानबी कतऽ से खाली हरदम पाइए टा दुनिया में छै बाबूजी हैं कते नीक छै ले अब ठीक छौ अब तोरा सबके छौ तू सब कमा खटा के दिहे अब बियाह दान कर ले जो बुझले हम नहीं बुझै छलियै हमरा ढौआ चाहे छल कमा पड़ै छल my father is very good father okay okay I am दोनों आदमी मैरिज ओके चलो कराओ मैरिज कराओ चलू पंडित कान्हा जी कथी लो जते आँख से आंसू बहते तते हमरा दुख हेतै ताहि दुआरे एक बेर हंस हैप्पी। हैप्पी दान देखा अरे वाह अरे बाप रे वाह या बियाह कराओ या चलू। या अरे बाबू लेकिन पाई के मैं त गेले ना भैया। अरे बाबू बाबू है जे रे ए ओता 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 मरवा में मरवा में ए मरवा में आगू जाय दे ना दुल्हा के आगू चलू आगू। अरे गीत गाओ देखना रे हम गीत गवाएंगे बाराती बैठ के बोलते। नमस्कार दर्शकबिन, हम पूजा जनकपुर वाली अपने सबके समक्ष फिर से उपस्थित भऽ चुकल छी चंदन मिश्रा चैनल पर। और अपने सब ई वीडियो देखने होबै दहेज। वास्तव में दहेज एकटा समाज के बहुत बड़का विकृति है और ई अपना सबके समाज में दिन प्रतिदिन एकटा वायरस के रूप में प्रतिबंध लऽ रहल है, बढ़ि रहल है। तऽ दर्शकबिन हम अहाँ सबसे हाथ जोड़ि कऽ नमन विनती करै छी कि जे ई वायरस जे विकृति अपना सबके समाज में एकटा बहुत भयंकर तरीका से फैल रहल है, प्लीज एकरा अहाँ सब मिल कऽ रोकियौ। कियाकि दहेज लेनाइ रीति रिवाज नहि एगो बहुत बड़का अपराध छै और एहन एहन अपराध दिन प्रतिदिन बढ़ि रहल छै और ओहि अपराधके कारणसँ कखनो केकरो बेटीके हत्या तऽ कखनो केकरो पुतोहु अपन हत्या, कखनो कोइ अपन बीवीके हत्या। तऽ ताहि लऽ कऽ जँ बेटिए नहि रहत तऽ पुतोहु कतऽसँ, आ जँ पुतोहु नहि रहत तऽ बच्चा संतान कतऽसँ। ताहि लऽ कऽ दर्शकबिन इंसान के तुलना पैसा से नहीं करियौ, इंसान के जीवन बहुत अनमोल होइ छै। ताहि लऽ कऽ अपने सब सख्तो प्रयास करियौ कि केकरो बेटी के जान दहेज के वजहसँ नहीं जाए, केकरो बेटी दहेज के वजहसँ आत्महत्या नहीं करे। विभिन्न किसिम के अभियान चलल छै, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, मुदा कहाँ ई अभियान आखिर कहाँ तक कुछ नहीं काम आबि रहल यऽ। ताहि लऽ कऽ ई अभियान मात्र नारा में नहीं, एकरा हम अहाँ एकटा अपना जीवन में लागू करियौ। ताहि दुआरे दर्शकबिन हम सम्पूर्ण अहाँके चंदन मिश्रा चैनल के सम्पूर्ण टीम अपने सबसँ हार्दिक अनुरोध हाथ जोड़ि कऽ नमन विनती करै छी कि हमरा सबके इस अभियान में साथ दिअ और समाजसँ दहेज के नामो निशान के निकालि कऽ फेंकू और समाज के दहेज मुक्त समाज बनाउ। जखन मिलत नारी के सम्मान और तखने रहत घर परिवार सब सुखी संपन्न। कियाकि नारी नहीं तऽ माय कतऽसँ और माय नहीं तऽ नारी कतऽसँ। दहेज के विरोध करू और खुलि कऽ दहेज के विरोध कऽ कऽ दहेज के भूखल जे शेर सब छै ओकरा सबके निकालू अपना समाजसँ, बहिष्कार करू दहेज लिअ वाला के और समाज के एगो आदर्श विवाहमूलक एकटा आदर्श समाज बनाउ और दहेज के लोभी लालच भिखारी सबके अपना समाज के सामाजिक कुप्रथा जे फैला रहल छै ओहि समाजसँ निकालि कऽ फेंकू। हम लास्टो लास्ट तक इहे कहब कि अपना सब मिल कऽ एहि चीजके एहि दहेजके जड़िसँ निकालि कऽ फेंकू। आब जाइत जाइत हम एतबे कहब, आब अगला वीडियो मिलै छी, धन्यवाद।